अरे बाप रे बाप, गैस बनि गेल झाल पेट में। आ जाइ छियै घर पर, छोड़ा सब हरदम सुतले रहै छै। अगहन महीना के समय छै, लोक तऽ धिया पुता गेल हेतै काटै लए, आ हमर 10 बजे तक सार सब सुतल रहै छै आ भरि राति गुनगुनाइत रहल मोबाइल पर। की लगल छै नहि लगल छै थाहे नहि चलै छै छोड़ा के। कतऽ विदा भेला भोरे भोरे? आँखि में बाप काका देखै नहि छी, हँसुआ लऽ कऽ धान कटै जाइ छियै। आ इएह दुआरे ने हम धिया पुता के टोकैत रहै छियै, मुँहे लगल जवाब दऽ दैया। तऽ तोरा धिया पुता जकाँ नहि ने छै जे 10 बजे दिन तक सुतल रहै छियै। आ हेरौ की करबै, जन्म ले अखाड़ मे आ सटले हमरे कपार मे। तोहर धिया पुता ऊपर वाला जे नहि करे लोक ठोकि दै छै भोरे भोरे, जतरा खराब कऽ दै छै, धानो करतै कि हाथो के छिलबो छिल जाइ छै। अरे बाप रे बाप, तोरा कहा जे कतौ उठलै कि नहि? अरे रमैया, आ झोरा सुतले हतै, सब बात जानै छियो रे। भरि राति मोबाइल देखै छी आ 10 बजे तक सुतै छी, कटतो के धान रे? सबके छोड़ा आर गेलै काटे ले धान, आ छोड़ा के सुतै से छुट्टिए नहि मिलै छै। 10 बजि गेलै टेम। आ हेरा उठबी कि नहि? आ रह तोरा हम देखबै छियौ एखन के केना गेलै रो। आ 10-10 बजे तक सुतल, आ देखियौ देखियौ, तब जे कहै छै नाम खंती आ गैर बसंती, कमाइत कमाइत गैर फटैया आ बेटा के सुतल सुतल चल आर गा। धिया पुता नहि छै। बाबू, हम धान काटि कऽ छोपि कऽ राखि देलियौ, तू दौनी करा लिया की? आ हेरो, ई कोन बात भेलै? पूरा खेत में धान लगले छौ, तू कहै छी ते में काटि देलियै। अरे अखन को सपने में छी, सपने में छी। काटे लग जेबै। 10 बजे एक रत्ती नहि झोरा काम ताम करे पर सुरता दे छै, खाली सुतल है। भगवान छै, मुँह कने भगवान छै। बाबू गौ, तऽ हीरो रौ। हम छलियौ सपना में गौ, हम देखलियौ एगो छौरी संग मिल कऽ दुनू गोरा पचिया के धान काटे छलियौ बाबू। चल जल्दी निकल निकल जल्दी, धान काटे चल। हम रात में सुरता एको रत्ती नहि, खाली सुत भी है किया तो के कहि कऽ जे इंसान का भऽ गेला ते मे कहै छलियै बियाहो कर देबै, छोड़ा नलायक जकाँ हरदम सुतल रहै छै। बकुआ लहा नहि तऽ कर मगरे छै। आ जल्दी जल्दी हँसुआ ले आ चल खेत में धान काटियो। बाबू के बाबू के करै छी, चल निकल। बस बाबा, धिया पुता जकाँ हरदम कानैत रहै छै, मारि कऽ सोझ करि देबो हम। सार बुढ़वा के कोनो काम नहीं भेटै छै, जो न धान काटे देखी तऽ पूरा दूर दूर में कोई न छै, हमरा के धान काट कऽ। साला एक तऽ खिखिर के नगरी एक धान छै आ काचे नींद में उठा के धान काट के। केहन बाबू छै हमर बगनेरा? अरे बाप रे, सार बुढ़वा मरि गेलै, कतऽ गेलै गो? नहि काटबै गे। एको रत्ती छोड़ा के लाज नहि होइ छै। पूरा चौरी के धान कटि गेलै, हमरा मालूम नहि छै की करैत हेतै खेतमे। जे एक पल ने मोबाइल के रहै छै, अखनी ओ धान काटतै? वएह इंक्वायरी मे हम जा रहल छियै, देखै छियै छोड़ा कते धान काटलकै या। अरे बाप रे, कनि खनी के तरक लगलै, काका से कनि खैनी मांगि लै छियै। खैनी खेबै काका? लाबऽ कनि खैनी एक जुम। अरे तोरी भला के, की करबै? देखते छियै केहन लीला छै, धान जरि गेलै, साफ ने धान भेलै। वही दुआरे कहै छियै। आ छौड़ा के देखलहो हमरा के जाइत खेत दिसन? एहि पर देखे, अही देखे गेलैए उम्हर। हमहूँ कनि काटै छलियै यऽ। हँ। देखलियै ये एम्हर गेला, एम्हरे एम्हर गेला, देखियौ। गेल हतै, 10 बजे तक सुतले रहै छै, की काटतै छौड़ा? लाबऽ कनि खैनी, हम जाइ छियै देखबै। अच्छा ठीक छै, ये लगबै छियै। लाबऽ जल्दी जेबै, छौड़ा काम करे पर एक रत्ती सुरता नहि दै छै। नहि रहै छै तोहर, एहिना करै छै एकरा जे छै। हँ। ई बात बदमाशी करै छै। बदमाशी नहि कह काका, बड़का बदमाश छै छौड़ा, एक रत्ती काम पर सुरता नहि दै छै। ए, हम धान काटै छलियै एही आर पर देखै गेला एने मुठे। ठाह नहि चलै छै छौड़ा के, लगा दै छियै कोनो काम। लाबऽ कनि, जाइ छियै चिमनी पर बात करबै। हँ हँ, देखबै, लगा देबै। ठीक छै। ले ठीक छै काका, चलै छियै। जा जा जा। तऽ भऽ गेलै ने कटनी? हँ, कटनी भऽ गेल। अच्छा काटा आराम से, निकलै छी हम। जा जा। एक जुम खैनी खलू, मन शांत भऽ गेल। देखै छियै छौड़ा की काटलकै नहि काटलकै। एक रत्ती काम पर सुरता नहि ने दै छै, ताहि दुआरे हमरा टैक्स भऽ कऽ देखऽ पड़ैया ओकरा पर। मार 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 सार रे बाप रे, ढिचुक ढिचुक कर कर सर, अरे बाप रे। देखियौ देखियौ छौड़ा के करनामा, हम जेहा सोचै छलियै वएह भेलै। देखियौ आ हेरो, धान काटै आयल छी कि फिल्म मे ढिकचिक ढिकचिक करै छियै? कते दिन में जगा देली तऽ नहि करबो ढिचुक ढिचुक? रा, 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 तोरो कोनो जोगाड़ लगा के आयल छियौ हम आइ। हम नहि जेबो, कतौ नहि जेबो। तू बैठ के मोबाइल चला, धान हम जन लगा के कटा देबै, तू बैठ के मोबाइल चला ने खाली। रह रह रह, चल उठ। नहीं जेबो, नहीं जेबो। तोरा की बुझा पड़े छौ? हँ, अते दिना तोरा छूट दे देने छलियौ रौ, ताबत छोट छली तऽ खेलै कूदै छली, आब नहि हम कहलियै खेतमे धान काटतै। चल निकल, काम लगा दै छौ तोरा हम। बकलेल हा तोरा सन सन छोड़ा काम नहि करै छै लोक रौ। हम नहि करबो। नहि होइ छौ? नहि करबो। अरे से के मारबो भेलै चाट ने बुझबो। हँ हँ, निकल निकल। आ हेरो, अपना लए थोड़ी कहै छियौ, तू आब नमहर भेला, कुछ दिन के बाद बियाह कर देबो, बाल बच्चा हेतो, काम पर लगा देबो, तब ने खेबही पीबही। नहीं करबो काम। काम करे पड़तो, चल। तोरा मालिक बड़ा ईमानदार छै बौआ, ई भट्ठा के बुझली, रेड भट्ठा के नाम छियै, बुझली ना? बहुत ईमानदार मालिक छै बौआ ई। के नहीं जेबो। की थोड़ा करे छै केना केना? हम अपना लए थोड़ी कहै छौ, धिया पुता तब तऽ मन हेतै तऽ धैले चाट धऽ दियै। मालिक, क्यों मालिक? हाँ, बजिए। अरे बाप, की हाल खबर? ठीक छै हाल खबर। अच्छा ठीक छै। कहलियै की आ हमर छौड़ा के काम पर कनि राखि लिअ, भरि दिन बौआइते ढहनाइते रहै छै, कहलियै काम कुछो हुनर सीख ले, बुझलियै? अच्छा ठीक छै, राखि लेब, नहि कोनो दिक्कत छै। अच्छा ठीक छै। कहलियै 2 पैसा कमाते छौड़ा, ढेरवा जमान भऽ गेल छै, काम के कोनो लूरि नहि छै। नहीं, सही बात, कमाना छै कल युग में। जहाँ ने कहै छियै तऽ खोखिया के छूटै छै। अच्छा नहीं कोनो बात छै, लिए भट्ठा पर काम मिल जेतै, नहीं कोनो दिक्कत। अच्छा ठीक छै। हैया छौड़ा खड़ा छै रे, छौड़ा रे, मालिक यह छै हमर छौड़ा, देखियौ। अरे सुन ना ना। नहीं हम जेबो। देखियौ करे छै केना केना। अरे नहि मारतो तऽ यहाँ ने काम लगा दै छियौ, ढाठ जकाँ भऽ गेल छै, हुलु हुलु करैत रहै छै। मालिक, एकरा काम पर राखि लिअ यहाँ। अच्छा, ठीक छै, काम चलो चलो चलो। जा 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 मालिक। काम आब चलो। अहाँ केकरा हम सौंप देलहुँ, आब चल ना काम पर रखियौ एकरा, आब हम चलै छियौ अच्छा, बौआ। ठीक ठीक छै, चलो चलो, काम पर चलो। देखी करे छै केना। मार देगा। नहि मार। नहीं, मार नहीं, चलो चलो। लिअ मालिक, जाओ, हम रहबै तऽ नहि काम करते, हम जाइ छी। मुंशी जी, उसको काम पे लाके लगाए, नया लेबर रखे हैं। चलो वहाँ काम है, चलो। और जो काम है अपना भट्ठा चलो का करवाइए। काम है, चलो। या बाबू। जाइए मुंशी जी, काम करवाइए। जा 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 जा। बाबू का चलिए चलिए, उधर उधर काम धराते हैं, चलो। कटवाइए। चलिए उधर काम धरा देते हैं। चलो। चलिए चलिए उधर, वहाँ ईटा लोडिंग है, भट्ठा है ना, इसलिए ईटे लोडिंग वहाँ काम चलता है। चलिए, वहाँ से फेंकिए, उठा उठा करके फेंकिए ईटा, इसमें डालो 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 डालो। हाँ, जाओ, हाँ जाओ जाओ, हाँ हम कर लेंगे। तो ठीक है, करो, हम जा रहे हैं उधर। जाओ जाओ। आर बुढ़वा काम करबै मने रहैया एने बाप सारी धरा फिरा देतै।